ऐं रौ बौआ, तू पानि लऽ कऽ आबि गेलें? तोरा मिठाइ लए पठेने छलहुए। गेल तऽ छलहुँ हेँ पप्पा मिठाइ आनऽ लए, पर देखियौ ने की भऽ गेलै। पेठा काका, यौ पेठा काका, अहाँ अपना एहिठाम के सबसँ जबरदस्त मिठाई दिअ ना, हमरा एहिठाम पाहुन आयल छथि। बौआ, हम तोरा अपना ठाम के सबसँ नीक मिठाई एक नंबर के मक्खन जकाँ देबह। अरौ तोरी के, जहन ई हमरा मक्खन जकाँ मिठाई देता तहन हम मखने किया नहि कीन लेब, पाहुनो खुश भऽ जायत। दुधेश्वर काका, यौ दुधेश्वर काका, अहाँ अपना ठाम के सबसँ नीक हमरा मक्खन दिअ ना, हमरा घर में पाहुन आयल छथि। बौआ, तोरा हम एहन मक्खन देबौ जे एकदम मध जकाँ हेतै, मध जकाँ। बाबू तोहर खुश भऽ जेथुन। अरौ तोरी के, जहनी हमरा मक्खन देता मध जकाँ तहन हम मधे किया ने लऽ लेब, पाहुनो के नीक लगतनि। यौ मक्खी काका, मक्खी काका, कनि हमरा सबसँ नीक मध दऽ दिअ ना, हमरा घर में पाहुन आयल छथि। अरो तोरा एहिठाम के पाहुन आबि गेल वएह जे मध चटतौ? चलो, लेकिन कोनो बात नहि छै, तू मांगै छें तऽ तोरा हम सबसँ नीक मध देबौ जे एकदम पानि जकाँ साफ रहतौ, ठीक छै? आरो तोरी के, जहन हमरा मधो देता पानि जकाँ तहन हम पानिए किया नहि पिया देबै पाहुन के, पाहुनो खुश भऽ जेता। वाह बौआ, वाह रे वाह, तू हमरे बेटा छै, हमरा बुझा गेल। लेकिन बौआ, तू जे अतेक ठाम चलले तऽ तोहर तऽ चप्पल घसा गेल हे तोरो। नहीं पप्पा नहीं, हम तऽ पाहुन वाला चप्पल पहिर कऽ गेल छलहुँ हेँ। एकरे कहै छै बाप कंजूस आ बेटा मक्खी चूस।